नमस्कार प्रणाम सुप्रभात। तब केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िए से हैब। तऽ बाकी हमरा कन्हा पर देख रहल छियै पाइप छै, और ई पाइप देख कऽ बुझिए गेल हेबै कि कतऽ जा रहल छियै। तऽ चलू लऽ कऽ चलै छी ओहि जगह पर। बाकी की बताउ, टाइम एते खराब चलि रहल है ने, पूरा दिमाग खराब भऽ गेल है। लगौने छी जियो एयर फाइबर, हमरा तऽ बुझायल कि लागि गेल चूना, कैला रातिमे बुझाइए वोल्टेज ज्यादा चलि आयल रहै, हमर जियो एयर फाइबर कामे नहि करै छल। तब हमरा लागल कि शायद एडेप्टर एकर जरि गेल है, वोल्टेजके वजहसँ ओ कामे नहि करै छलै, ज्यादा वोल्टेजके वजहसँ। ताहिके बाद सेटअपो बॉक्सके नहि काम करै छलै। तब हमरा लागल कि सब किछु जरि गेलै आब। ताहिके बाद हम 1 बजे रातिमे जियो एयर फाइबरवलाके कॉल केली, कैला हमरा वीडियो अपलोड करैके रहै। वीडियो तऽ अपलोड भेलै नहि रातिमे, लेकिन केली कॉल तऽ कहली सर ऐसे ऐसे एडेप्टरमे प्रॉब्लम है। तऽ कहि रहल है कि 1350 रुपैआ एडेप्टरके चार्ज लागत। बताउ, एक तऽ रिचार्ज 750-8 रुपैआके दियौ, ताहिके बाद ओ सामान जे लगाओत ओहो खोलि कऽ लऽ जायत। अगर कनेक्शन कटेबै तऽ सब किछु लऽ जायत, आ प्लसमे ओ अगर एडेप्टर जरि गेलै तऽ 1350 रुपैआ दियौ, आ अगर राउटर जरि जाइए तऽ 6500 रुपैआ दियौ। एहन काम के करए? ताहि दुआरे दिमाग लगबै छियै, हेतै तऽ कनेक्शने हटवा देबै, नहि हेतै तऽ बाधे बने जे जतऽ रे जतऽ 5G काम करतै ओतै वीडियो अपलोड करब। एहन टेंशन नहि पालब, ई जतेके बहु नहि ततेके लहठी वाला काम भऽ जाइ। ताहिके बाद रातिमे हम ओकरा ओनाहिए छोड़ि देलियै। दिमागमे घुसि गेल 1350 रुपैआके टेंशन कि अगर एडेप्टर जरि गेल हेतै तब तऽ बुझाइ आब लागि गेल चूना। कहलियै देखबै भोरमे जे हेतै देखल जेतै। तखनिए हम की केलियै, एडेप्टरके लेल बुकिंग यानी सर्विस रिक्वेस्ट डालि देलियै, एकरा चेक करैके लेल कि खराब है कि की है, सब कुछ चेक कऽ लेतै एते ओकर इंजीनियर। तब हम कहलियै कि भिनसरमे देखै छियै एक बेर लाइन दऽ कऽ काम करै है कि नहि। तऽ भिनसरमे लाइन देली तऽ काम करऽ लागल। हम कहलियै वाह, काम भऽ गेल। ताहिके बाद हम ओकर रिक्वेस्ट कैंसिल करवा देली। रिक्वेस्ट कैंसिल करेलाके बाद फेर हम बात केली तऽ कहलक ये लमसम सारा कुछ अगर जो भी जलता है उसका चार्ज लगेगा। तऽ हम कहलियै केला नहि, रुकू, एहि महीनाके प्लान समाप्त हुअ दै छियै, ताहिके बाद बात करै छियै, नहि हेतै तऽ कनेक्शने हटवा लेब। बाकी टाइम एते खराब चलि रहल है ने, बहुत टाइम खराब। एयर फाइबर से भऽ गेल, प्लसमे ई पाइप जे खरीदै लए गेल छलियै तऽ पूरा मार्केटमे जाकऽ ब्लॉगिंग केने छलियै, केना ने केना ओ सबटा वीडियो डिलीट भऽ गेलै। कहलियै रातिमे ओकरा एडिट कऽ कऽ अपलोड करब, पता चललै गेलियै वीडियो खोजै लए फाइलमे तऽ वीडियोए नहि, सबटा उड़ि गेल। आ ताहिके बाद ओ एयर फाइबरवला माथा पीची भऽ गेल। आब सुबहमे देखली चालू भऽ गेल, तब कनि दिमाग शान्त भेल। अभी आब चलि एलियै बोरिंग पर, तऽ चलू देखबै छी बोरिंग पर पूरा प्रोसेस। गेलियै बोरिंग पर, देख रहल छियै पाइप या राखल है और नीचा में बोरिंग है। अगाड़ी तऽ काल्हि खोलिए लेने रहे और एहिया से अगाड़ी आब एहिया काम कयल जेतै और केना कऽ जोड़बै की करबै। पाइप नमहर है, एकरा काटऽ पड़तै। देख रहल छियै 10 फीट के, एहिमे लगतै 6.5 फीट, एकरा काटि देबै। बाकी आरी पत्ती फ्रेम देख रहल छियै भावना के हाथ में। एहि लऽ कऽ कथी करबै कहियो तऽ एक बेर? हेलो गाइस, हेलो गाइस कहियो। हेलो गाइस, हमरा साथ हमरा सब माटि खुनै छी। अहूँ सब आउ माटि खुनै लए। सब माटि खुनै लए आउ। आब हम सब पाइप जोड़बै। अब हम सब पाइप जोड़बै। ई वाला पाइप, ई वाला पाइप देख रहल छियै। भवनो तऽ चलि आयल है और आब हम एहिमे एकरा काटि कऽ जोड़े के पूरा प्रोसेस। अभी बम्मा देख रहल छियै लाबि कऽ लगा देलियै। आब हाइट एकर नापि कऽ ओते पर से एकरा काटि देबै और ताहिके बाद एकर जोड़ाइ कऽ देबै। चलू आब ऊपर आबि कऽ हाइट एकर नपै छी। आब देखियौ बोरिंग के पहिलुका टूटलाहा लऽ कऽ चलि एलै और ई एकर है टी सॉकेट। देख रहल छियै पहिले एनाहिए छलै बोरिंग और ओहिसँ नीचा जे टूटल छलै तऽ एते धिपा कऽ घुसा दै छलियै। आब एकरा ई छोड़ा देबै, एहिमे का सॉकेट ओहिमे लगा देबै। देख रहल छियै कते ऊपर भऽ गेलै। आब एकरा काटऽ पड़तै। आब एकरा कटै छी और ई लगबै छी। बाकी एकरा सटै लए की सब लोने छै निकाल कऽ देखाउ तऽ। देखियौ कथी कथी लऽ है। देखियौ ने, सुलेशन है, टेप है, एम सील है, सब चीज लगा कऽ एकरा पूरा पैक कऽ देके कतौ से हवा नहि ले। तब फाइनली हम चेन लगा देलियै। चलू देखबै छी अहाँ सबके कतऽ चेन लगौलियै। देखियौ एतऽ चेन लागि चुकल है और आब एहिया से काटि देबै एम्हर, यानी लगभग 3 3.5 फीट के पाइप बच जाए है और नीचा ते लागि तऽ चलू आब एकरा कटै छी। देख रहल छियै, बाकी आरी पत्ती में साफे धारे नहीं, एकदम धीरे धीरे कटा रहल है। फाइनली देख रहल छियै पाइप पूरा कटा गेल है, बस कम में लागल है, लेकिन कनी टेढ़ कटा गेल। बम्मा के काटि देलियै। देख रहल छियै एकटा टुकड़ी एम्हर और सॉकेट एम्हर, और आब जा रहल छी एकरा गरम कऽ कऽ घुसबै लए। चलू चलै छी। तो फाइनली देख रहल छियै आगि में धिपा कऽ पूरा ओकरा चढ़ा देलियै। अब ओकरा ओनी जोड़बै तब और अगाड़ी देखबै छी, बाकी आँखि में धुआं लागि रहल। तब फाइनली बहुते मेहनत केला के बाद देख रहल छियै आगि तागि पूरा धनका कऽ सॉकेट में ताव लगा कऽ तब एकर बहुते ठोकि ठाकि कऽ कोशिश केला के बाद देख रहल छियै एकर मुँह बनि गेलै। आब एहिमे आराम से सॉकेट लागि जेतै। आब नीचा एकरा ईंटा हटा कऽ एकरा टाइट कऽ दै छियै, ताहिके बाद अगाड़ी देखबै। फाइनली हमसब देख रहल छियै पाइप लगा देलियै और नीचा में देखा रहल है तो पूरा टेपिंग भऽ चुकल है और पाइप लागि चुकल है। आब एहिमे माटि भरि देबै और एहिके बाद एहि पर सॉकेट लगा देबै। तऽ फाइनली बोरिंग के जोड़ाइ भऽ गेलै कम्प्लीट। देखियौ पूरा बोरिंग जोड़ा गेलै, टेप उप मारि कऽ नीचो टेप उप मारि कऽ पूरा सुलेशन उसलेशन दऽ कऽ पूरा पैक कऽ देलियै, जैसे हवा नहि लै आ एहिके अंदर में कुछ गिरा नहि दे, ओहि दुआरे कपड़ा बान्हि देलियै। आ देख रहल छियै पूरा माटि ताटि भरि देलियै। आब जा रहल छी घर और ताहिके बाद देखियौ अगाड़ी कतऽ जाइ छी। चलू चलै छी पहिले घर। तो फाइनली गाम पर से खाना उना खा कऽ चलि एलियै और देख रहल छियै चलि एलियै धार में। और धारो में एकटा बोरिंग छलै, उ मतलब धार में पानि अबै ने पाक ताक पड़े तऽ धीरे धीरे देख रहल छियै पूरा बोरिंग भरा गेल है। तऽ ओहि बोरिंग में से जे टुकड़ा पहिलुका वाला गुना वाला देखलियै काम के, तऽ कहलियै कैला ने एकरे अगर मुँह के कनि काटि कऽ घमा कऽ एहिमे लगा देल जाय, इहो बोरिंग ऊपर भऽ जेतै तब माटि भरि देल जेतै। तऽ चलि एलियै आब एहि बोरिंग के रिपेयरिंग करै लए। देख रहल छियै ओ पीला रंग के टुकड़ा आब एहिमे जोड़बै और ई टी सॉकेट खोलि रहल है अविनाश। तऽ चलू एकरा पूरा खोलै छी। तब फाइनली टी सॉकेट खोलि देलियै और देख रहल छियै बोरिंग या और ये एकदम मात्र 5 फीट नीचा में पानि देखा रहल है। देखियौ देखा रहल है मात्र 5 फीट नीचा में है पानि। और एम्हर हमर बम्मा तैयार भऽ गेल है ताव लगा कऽ, तऽ आब एकरा हम एहिमे टाइट करबै। तब फाइनली इहो बोरिंग जोड़ि कऽ तैयार कऽ देलियै और देख रहल छियै पूरा कपड़ा उपड़ा लऽ कऽ पूरा बान्हि देलियै। आब एम्हर छै कनि माटि भरैके और माटियो आइए काल्हिमे भरऽ पड़तै, कैला कि गहूँम सब जनमि जेतै तऽ माटि लबैमे बहुत ज्यादा दिक्कत भऽ जेतै। बिना माटि भरने या खेत नहि पटेवला है, कैला बहुत ऊँच भऽ गेलै बोरिंग। आब जा रहल छी गाम पर, तब मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में। बाकी काल्हि के ब्लॉग भऽ सके एकदम धमाल मचे वाला रहतै, कैला काल्हि छै कुछ खास, ओ बतायब काल्हि के ब्लॉग में। आइ सस्पेंस राखू। तऽ चलू चलै छी गाम।